वाह बौआ, बौआ लवली छै आ कतऽ छै के बौआ? इहो होतै घरमे सुतल है कि कथी करै छै? हाँ मामा, कथी भेलो? ये कथी करै छलै? बैस। कथी भेलो से? कथू नहि, बैठल छलै ओहने। नहि, हमरा नहि कुछो भेल। सुन न, कथी कहै छियौ। ए, तोरा लागी एगो लड़का खोजि देलियौ। लड़का खोजि देलहो? आहो मामा, तोरा हम तऽ कहने ही छलियौ कि हम बियाह शादी अखने नहि करऽ चाहै छी, आ तब तू केना फेरोसँ लड़का खोजि कऽ राखि लेलह? गे बौआ, तू नहि करऽ चाहै छै बियाह शादी, हम मालूम है हमरा ई बात, लेकिन हमहूँ तऽ मजबूर छी। मजबूर? तू केला मजबूर छा? देखी बौआ, तोहर मामी छलौ आइ हमरा फोन कयने। अबै है मामी? नहि अबै है, ओ सीधे अल्डे टल्डे बतियाइ छै। कहै छी कथी, जब तक लवली ओहि घरमे रहतै तब तक हम नहि अबै, बुझलै? ताहि दुआरे सोचली हे बौआ, तऽ एकटा लड़का खोजि देने छियौ, बियाह शादी केहनो कऽ ले आ तो अपना घर द्वार चलि जेबै तऽ ओहो चलि अतै। आइ हो मामा, अते बात भऽ गेलै, तू हमरा आइ तकली नहि कहला। हम तोरा तही दिनमे कहलियौ कि हमरा एहि घरमे नहि राखऽ, हम कतहु चलि जायब, कतहु गुजारा कऽ लेब, आ तू हमरा रखला, आ तोरा दुनू प्राणीमे ओते भऽ गेलो नहि आब हमरा कारणसँ। अब कथी करबै बौआ, ओकरे जकाँ हमहूँ भऽ जाउ? आँय, कोनो टेंशन चिन्ताके बात नहि कर। लड़को बढ़िआँ है, पढ़ल लिखल है, घर द्वार नीक है, बुझलै कि नहि? कोनो चीजके समस्या तोरा नहि होतो। मामा, तू बियाह शादी के बात छोड़ि दह। रहि गेलै हमरे बात ने, हम घर से चलि जेबै तऽ मामी तऽ अयतै। तऽ हम एना करै छी, हम कतहु चलि जाइ छी अनाथ आश्रम में, चाहे कतहु, चाहे कतहु रूम में भाड़ा लग के केकरो काम उम कऽ के आ हम गुजारा कऽ लेब। बियाह शादी छोड़ि दह। देखी बौआ, देखी देख, नहि ओना नहि बजै छी लोग। आइ गे, एहि गाँवके समाज हमरा कथी कहतै तू चलि जेबही तऽ? हे बौआ, हाथ जोड़ छी तोरा सामनेमे, बुझलही कि नहि? ओना नहि बात, बुझलही? तोहर मामी चलि अतै घरमे तऽ कोनो हमरा अथी नहि हेतै, बुझलही कि नहि? तोरो हम नीक घर छी खोजि देने। तो देखी, तोरा आबहीके मन करतौ ने घरमे तऽ 2 दिन 4 दिनके लागि तू आबि सकै छै, तोहर मामी एक शब्द नहि बजतै, बुझलही कि नहि? तू जे अखन चलि जेबही, तोरा काका काकी सबके हम मुँह देखाबे लायक रहबै? कहतऽ, कथी कहतै हमरा? से बात तऽ तू सहिए कहै छौ मामा। हाँ बौआ, हे केहनो के तू बियाह शादी कऽ ले, हम कोनो तोरा खराब घरमे नहि कऽ देबौ बियाह बौआ। तू छोड़ ओ बात, सब ठीक है। तोरा हम बियाह कऽ के घर से चलि जेबै ने तऽ कतहु हमरा केहनो घर खोजि दा, हम कतहु एडजस्ट कऽ लेबै। तू खाली ठीक है हमर बियाह कऽ दा, मामी चले दे ना, हमरा लागी सबसे बड़का बात उहे है। हाँ हाँ, ठीक है बुआ, तऽ हम ओकरा से बात करू? करो न, होते आब कथी करिए? तऽ आब हालात के हाथे मजबूर छियै ना। हाँ हाँ। मामी नहीं अयती तऽ गांव के लोग तोरो कथी कहतो कि भगनी के कारण से घर वाली के छोड़ देने। हाँ, छोड़ि देने। आ ओहो तेहन तेहन बात हमरा कहल कि तोहर मामी कहै छलियै ओकरा मारि दू काटि दू तखने आबि कहता। एगो हमर भगिनी हेबा तकरा हम मारि दू काटि दू? कभी नहि। मामा हो, तोरा से ने एकटा छोटका रिक्वेस्ट करै छियो। मामी हमरा गाइरे बात पड़ते, मारबो करते ने, हम बर्दाश्त कऽ लेबै, लेकिन हमर बियाह शादीमे मामीके कहियो आबऽ लागी रहते तऽ हमरो लागत कि हमर अपन आदमी सब है। नहि, बाप रे बाप, केहन बात बजै छै बौआ कि ऊ जे अतौ तोरा बियाहमे तऽ तोहर बियाह बियाहे रहि जेतौ। गे एक नंबर के जरन थे, तोरा से एते जरै छौ ने कि बाते छोड़ि दे। गे एहिठाम हमर दियाद सब हवे ने, गे एहिठाम हमर काका काकी सब गोटे हवे, सब गोटे मिलजुल के तोरा नीक से विदाई हम करब ने। आ जब तू चलि जइहे तब ओकरा बजा के हम परीक्षा लेबै ने। होते मामा, तोरा जेना नीक बुझाइ हो ना तऽ तेना कर। आब हम कथी कहियो एहिमे? हाँ, तोरो नीके रहतो। हाँ, हमर भगिनी मानि गेलै। आब हम जाइ छियै ओहि लड़का वाला साथे पूरे फाइनल ताइनल कैये लेबै, आ लड़का होतै तऽ तखने बजा के लड़को के देख लेबै, आ नहि होतै तऽ बियाहे शादीमे एक बेर देखबै। कोनो लड़का थोड़ी ने खराब होतै, कहै छी पढ़ल लिखल है। नहि, एकटा काम करै छी, ओकरा घर ही चलि जाइ छी, लड़को देख लेब आ ओहिठाम सब बातो विचार कऽ लेब। सोठी फाड़ि लेले आ फटल हबे कपड़ा सब से हमरा से खिचौत उल्टा पुल्टा दै छियै। कथी करै छी? ए सुनू एम्हर। कैला टेल भऽ के बजै छियै? सुनू, टेढ़ भऽ के हम नहि बजै छी। टेढ़ जे सोच अहाँके हेबै ओहि सोचके सीधा करू। अहाँके बारेमे हमरा बहुते कुछ मालूम भेल, बुझली कि ना? हे, आ बेसी हमरा लग अहाँ टेढ़ टेढ़ नहि कहू, नहि तऽ हम ओ टेढ़ नहि बुझब कोनो बात। केला ना बाजू ये, केला ना बाजू टेढ़ टेढ़। कथी ये? ओ छोरा के अहाँ कथी सिखबी पढ़ाबै छियै? कथी सिखबी पढ़ाबै? कहि जाइ छी हमरा बेटा के अगुआ आबे वाला हब, हम लगेने बझाने छी ओहि छौड़ा के बारे में। ओहि अगुआ ला जे कोनो हिरिंग फिरिंग भेल आ हमरा बेटा के जे रिश्ता जे बिगड़ल तऽ हमरा से बुरा कोई न होय। आइए जब हम लड़की अपने से देखबे कर छी तऽ अहाँ कैला अगुआ बजेले से कहै छी हम कैला बजेलियै से कहै छी हम। कथी लागी अगुआ आबी है? शादी बियाह के अगुआ आबी ना, हम अपना बेटा के बियाह करे के लागी अगुआ बजेलियै, बुझलियै? तऽ ई बात केकरा से अहाँ पुछलियै? हमरा को बाजी घर में पुछलियै, जानकारी देलियै जे अगुआ आबल है? अहाँ से पूछ के अगुआ के बजाऊ हम, अहाँ से पूछ के हम अपना बेटा के शादी बियाह करू। नहीं नहीं, तो हमरा से बिना पूछले बियाह करू तऽ घर में के करत? यहाँ के मरलबा अहाँ बहु। चुपचाप रहू। अहाँ के कारण से हमरा बेटा के जीवन बर्बाद भऽ जायत। हाँ, हम नहीं चाहे छी कि हमर जीवन बर्बाद भेले है, हमरा बेटो के जीवन बर्बाद भऽ कैला जायत। नहीं, कैला हम ही तो जिंदगी बर्बाद कर चुपचाप रहू, अगुआ आबे वाला है, हर हर खटखट नहीं करू। सुबह सुबह हमरा बेटा के देख देखै छी केहन बियाह होइया। बजाओ बजाओ, हमहूँ ने कुछ अच्छा बजाबे। बेटा छै बाबू, हम जाइ छियै। कत्ता? स्कूल। सुन बेटा सुन। अथी सुन, तोरा कहै छौ तोरा स्कूल जाय के नहीं आई बेटा, स्कूल नहीं जो। आ, छुट्टी? छुट्टी ना है, है तो पढ़ाई है। बियाह करू बाप। घर देखी चुपचाप रहब कि नहीं रहब? तोहर घर देखी आबि रहल बेटा, बुझली? तोरा देखतो सुनतो आ पसंद करतो, दुआरे तू स्कूल नहीं जो। ये नचित ले ले। बार बार सुपर लगे छै बेटा, तू बड़ बढ़िया लगे छै, बढ़िया लगे छै। ले माय दे। चल सुन। हैं? तू ओकरा कैला तो कुछो कहै छी? तऽ ताई आनते बना दे। हम बनायब अपने, तोहर सब चीज हम छी तऽ हम अपने बनायब। तोरा अगुआ जे जे कहतौ से चल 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 चल। ये है। हाँ हाँ हम भाई दे दी। हाँ, जो जो तू जो। कहल जाओ कि जे अयली है तऽ कोनो दिक्कत तऽ नहि ने भेला? ना ना, कोनो दिक्कत नहीं भेलै, एकदम बहुत बढ़िया से हम सब एलियै। बढ़िया से एलियै। बढ़िया से एलियै ना? जी, जी। थाल उल तऽ नहि पड़ला? ए, गली में थाल छली कि कहीं गली में तऽ गली में वो गली के ओम्हर फर्स्ट क्लास रोड हवे है ना? हाँ हाँ। बात ये बेर के जब जीतल ही ना वार्ड अध्यक्ष जे अपने फाइनल के आदमी है, ओहि दुआरे पिचिंगे करवा देलकै या। ए तो बढ़िया एना बात। करू ना अथी, ताले हम जलपान के देखै छियै। जल अभी अभी रह दियौ, अभी रह दियौ ना। कैला कखन बेरिये में खबै से? हाँ, एक बेर सब बात विचार कऽ लै छियै आ तकर बाद जाही काल में जे बाते विचार करू। कहलियै लड़का कते पढ़ल लिखल है? यौ बियाह हमरा नहीं करे के है, बियाह करे के लड़का के, तो सारा बात अहाँ लड़के से पूछबै, बुझलियै? तऽ एना करू ना, यो गप सब तो हेबे करतै, सबसे पहिले लड़का बोलाउ ना। हाँ तो ई भेल ने एगो तरीका। रे बेटा रूपचंद छै रे, हे हे या या रे बेटा अभी है। आ जे पूछतौ सेहे जवाब दिहे। आबो बैठू बैठू ने बैठू। बैठ बैठ बेटा बैठ। बैसू बैसू, नहीं कोनो बात। पूछियो जे जे पूछे के से से। पूछ लै छी। बुआ आप अहाँ अपन नाम कहियौ तऽ। हमर नाम लुप्तन। आ बाबू के नाम? अथगलुआ। ए, कते में पढ़ै छियै? 10 क्लास। ए, 10 क्लास में। तऽ ई काजर टीका केला लगेने छै ना का? दथई पड़ऽ वाला है ने, नदलिया दे लोग थब। ए, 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 ठीके छै, ओना देखै सुनै में ठीके लागल, हमरा पसंद है। हो अमर भैया हमरा बात कही का? ए की बात? हाँ हाँ बात विचार करू नहीं कोनो बात। हमरा में बात कही छी। हो भैया एगो चीज के विचार केलो तू? कथी? हो ई लड़का तो पूरा तोतराइ छै। लड़का तोतराइ छै तऽ की भेल? हो ई लवली के लागी न ठीक हो। सुन पहले हमर बात सुन, आराम से सुन। बुझी छी लड़की लवली के लागी नहीं ठीक, लेकिन हमरा एकटा ई इच्छा है कि ई जे घर से चलि जेतै तऽ हमर घर वाली हमरा घरे चलि आयत ने। आ तोतराहे है तऽ की करबै हम? देखो भैया से तऽ ओहिमे हमरा तऽ कोनो मतलब नहीं, लेकिन तोरे लागि कहै छलियो हँ। खेर तोरा जे मन हो से तू करा, हम तऽ सेहे ने कहबो। हाँ हाँ तू चुपचाप रह, बेसी हमरा दिमाग नहीं दे, जेहन है तेहन बड्ड नीक है। चल जाओ। ए या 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 बैसल जा बैसल जा। सुनल जा ने? हाँ कहलियै हमरा सबके अपन बात विचार जे छलै से तऽ कैलियै जी। आ हमरा अहाँके लड़का पूरे पसंद है। हाँ तो लड़के छाटे वाला हेबे ने करे ता। जी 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 हाँ। तो एना कल जाओ ना तो अगाड़ी के बात कल जाओ। हाँ अगाड़ी के बात एकदम जेना होइ छै, जते जल्दी होइ छै ओकरा कल जाओ। एना करू कुटुम, अब लड़का पसंद है लड़की हमरो पसंद है तो चलू जलपान तलपान करू। हाँ। आ जे बात बाकी बात है ना हाँ। से अपने के फोनो में बात ही हाँ, हाँ। बाबू थू ना हम दाओ। हाँ बेटा जो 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 लजाई है। हाँ, पहली पहली बार शादी ब्याह होइ छै ना वही दुआरे एना कल जाओ, चलू जलपान तलपान करू। होते होते। अच्छा अरे आल जाओ आल जाओ। भाई दे अब हमर बियाह पूरा फाइनल भ गेलै ना। हाँ हाँ अब हो जतौ तोहर बियाह। एना कर घरे जाता। अब माय दे मोथियो तो बुला ली आ तू हो बढ़िया थाली पहनी आ नाच तलिए 10 दिन पहले था। हाँ हाँ, तू जो ना घरे घरे जो, आई कपड़ा लत्ता खोल ली है आ घरे बैठिया जा। आ ताती आरी जाई ते दिला। हाँ जो हौदी कह आलते। दे, हाँ जो कह दे जो। कोरही बा कते खुश हब। ई मर्दावा ना सुधरे वाला नहीं है। अच्छा ठीके है, अखन तक घर देखिए भेलुआ ना, बियाह केना हुआ दै छियो हमहूँ देखै छियो। नहीं नतीजा लगा के धऽ देल तऽ फेर कहिया। मर्दावा बुझाइयो सीत रहल है, कथी करू नहीं करू। गे माय गे माय, मर्दावा नहीं जनल कहिया। आब गे माय गे माय, कोन नंबर से रहे मर्दावा बात कैले, हमरा तो थाहे न हब। ये ना करै छी, ई तो हमर दीदी के नंबर है। आई ई केकर नंबर है? हमरा बुझा इहे नंबर होते। एना कर छी, एही नंबर में पहिले फोन लगा लै छी। हेलो, गे माय गे माय गे माय, तऽ मर्दावा छलै उठा लेले। ई आर देखै छियै एकटा यारो ही नया नंबर, हमरा जाय एही नंबर से ही बात केलो। रुक, घंटी तऽ जाइ है, उठाबे तब न। गे my गे, ओ बाऊ, तभी सही में लटकल छियै। हमरा होते केना होती ढेंग उठाब? केओ आस पास से जइबो नहीं करी से केकरो कहबै? फोन के करबै है, फोन के करबै है? हेलो। हेलो, कहलियै के बोलै छियै? है फोन केलियै अहाँ अपने तऽ अहाँके था होय पड़लै ने, अहाँ कतऽ फोन केलियै नहि केलियै से बात। के छी बौआ, कतऽ से बजै छी? घर ठेकाना उनटे हमरे पूछै छियै कि अहाँ कतऽ फोन लगेली से कहब। कहलियै जे थुमौना पड़लै। कहलियै अमर जी के होत अहाँके? मामा है हमर। कैला से अपन नाम परिचय करबे नहि करै छी आ हमरा से उनटा पूछ पाछ करै छी। हम अहाँके फोन केली कि अहाँ हमरा फोन केलियै तऽ? ए बौआ, एना नहि पिताउ ने। कहलियै अहीं बियाह शादी करे वाला छलियै पिरारी गाँवमे? हाँ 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 हाँ, बियाह शादी के बात तऽ हमर चलै है, लेकिन अहाँ के बोलै छियै? कहलियै बौआ, जे लड़का से बियाह शादी के लागी बातचीत होइ हब न, उ लड़का न बड़ खराब हब, घर द्वार बढ़िया नहीं हब, लड़का तोतराय है, नशा करे है, भांग खाय है, एक तो सतवा मतार है, बापो नहीं माने है, जबरदस्ती बियाह करे हब यहाँ साथे। भांग खाइ है, नशा गोटी खाइ है, बाऊ बाऊ, ओकर सतवा मतार है, ऊपर से तोतराय है। पहिले अहाँ हमरा ई कहू तऽ अहाँ अहाँ बजै छी के? ओकर कोई रिलेटिव छियै कि कोई छियै से कहू तऽ। ये बौआ, हम ओकर केओ नहीं बजै छियै, पड़ोसी छी न। आ यहाँके जे फोटो देखली आ देखली अहाँके एते सुन्दर जे हमरा बड़ माया दया लागि गेल। हम की अइ जे केना ई लड़कीके जिंदगी बर्बाद भऽ जेतै, तऽ हम केना केना के मोबाइल नंबर उपाय कैली आ तब अहाँके फोन कैली। हमरा तऽ डरो लगै छलै ई बात सब कहऽमे। हे, अहाँके हम धन्यवाद दै छी कि अहाँ हमर जिंदगी बर्बाद होइसँ बचा लेली। हमर मामाके तऽ कुछो बुझलो सुझलो नहि है आ वहाँ लड़का जोड़े हमर दिन ठेक देने छलै। आब हम बुझि गेली, हमर मामा हमर मामा नहि, एक नंबर के कंस है उ। ये बौआ, जे सही बात छलै सेहे हम कहलियै। आ हमरो एगो फर्ज होइ है जे कोनो लड़कीके जिंदगी नहि बर्बाद होय। आखिरमे हमहूँ तऽ केकरो बेटिए छी ने, केकरो पुतोहे छी ने, हमहूँ तऽ बुझै छी ने जे महिलाके औरतके कते दुख पड़ी बियाहके बाद। तऽ वही दुआरे वही चीज सब बचाबऽके लागि हम अहाँके फोन कऽ देलियै समय रहिते। हे लू, ठीक है, अहाँ भने हमरा ई बात सब कहि देलियै। होते लू, केहन है मामा, बिना बुझले सुझले हमर जिंदगी बर्बाद करऽ पर लागल छलै ने। कोई बात नहीं, घरे जाइ छियै ने तब मामाके हम देखबै छियै, जमे हम होशियारी पर निकालि देबै। आब भेलै ने हमर काम। की बुझै छै रे कोरहीबा, तू हमर पसंद के लड़की से बियाह नहीं करबे आ तोरा बुझाई हो जो तोरा पसंद लड़की से छन्नरपुर वाली बियाह कर देता, ई तो हम कहियो हो ही नहीं देबो। जहिया होतो हमरे पसंद के लड़की से बियाह होतो। दुरेबा मोबाइल धमैयो चली धाइने चौकी तोर में गिरल है सार के मोबाइल चोरा के लगली हो दादा। ओते रुपया के मोबाइल ही कतौ न देखै छी मोबाइल। ये है मोबाइल। अरे बा अहाँ लगे ना चल गेल मोबाइल या घरे छला चार्ज में त कत चार्ज में घरे मेरे हाथ गोर लागल है तो ये चली धरे तो घरे केना चल गेलै। आइए त अहाँ के मतलब हम मोबाइल चोरा लेलिए? नहीं नहीं से बात न कहलिए, मतलब त लइए गेली त कहि देबक जाने कि हम मोबाइल ल जाइ छी, ओहि लागी हमरा टेंशन भ गेल। ये अपना पहले ठेकान हब जे मोबाइल कत धर छी, घरे धर छी चार्ज में आप खोजे छी यही ज। अहाँ के एज के साथ साथ ना दिमागो बूढ़ भ गेल है, दिमाग करियो। मोगी हमरे लुलिया लेलकै मोबाइल तो छलिए ये धैले हम। हाँ कनिका यूरिया मारि देलियै तऽ साग फनफनायल है, कते खर पात सब ओहिमे गिर ओ पड़ल। मामा तू कते बड़का गलती क देल ह। जा कथी भेलो गे? कथी भेलो तू हमरा से पूछै छा? गे तो तू अइले है कहे लागी तो तोरा नहीं पूछियो तो केकरा हम पूछिए से कहता? बात कर दिन में तो हमरा नहीं पूछला, जब फिक्स भ गेल तब हमरा सुनवा आइला। गे बौआ गे हम कथी फिक्स क देली, कथी हम तोरा नहीं कहली उससे कह। तू अभी हमरा से पूछे छा? तू हमरा ये बात कहला जे लड़का जोरे हमर बियाह जब फिक्स कइने छो से उ तोतला है, उ गांजा भांग खाए वाला आदमी है, घर भर के ठेकान नहीं ओकरा, बोआई वाला आदमी है। तू हमरा कहला कि लड़का यह निवान कह के भगनी बियाह नहीं कर, आय तू तो हमरा बारह रंग के समस्या देखैला, मामी नहीं आवे तो ई नहीं तो उ नहीं, हम तोर मजबूरी तक मान गेलियो, लेकिन अपन जिंदगी तो नरक नहीं बना सके छी ना। के चुप के एहन तोरा एहन बात सब कह देलको उल्टा पुल्टा बात सब, ई जे अनाप शनाप हमरा पर बजने छै। उ सही बात है कि नहीं से कह। गे गे तू जे एहन बात बजने छै से लड़का तोरा गे लड़का के हम अपने देख के आयल छियै, लड़का देखे में एकदम सुंदर है, नहीं कुछ खाए छै, गे सुपारी तक नहीं खाए छै। आ रहि गेलै धन संपत्ति के बात, बाप रे खरिहन ना देखलियै ये से वो ये तक चौरी कहे जते तक नजर जाइए तते तक हमरे है, तब केना तोरा बुझाइ छौ कि लड़का खराब है, लड़का एहन है, लड़का गरीब है? के कहलको तोरा से कहता हमरा? हाँ हाँ आ तू हमरा पॉलिसी मारबे करबा ना, ओते जमीन ओते या वा तू तो कहबे करबा। हमरो बात सुन ला मामा, हम ओइ लड़का जोरे बियाह नहीं करबो त नहीं करबो, कोनो भी कीमत पर नहीं करबो, चाहे हमरा जहर माहौर खाए पड़ता है हम मंजूर है हमरा। हाँ जहर माहौर खा ले, चल जा सवेरे चल जा ऊपर तू, कि तोरा हम बियाह करै छी दोसर आदमी थोड़े नहीं करै छौ, हम देख सुन के बियाह कर रहल छी। हाँ एकटा बात कहि सकै छौ, लड़का कनि हाइट के छोट है तऽ की भेलै? की भेलै तऽ केना हमरा लोहन बात एलै, नशा करे है तोतला है केना एलै? गे भगिनी हमर बात बुझ, तोहर बियाह शादी अखन जे भऽ रहल हौ ना तो लोक सब तोरा देख के जरै छौ, तोरा ऊपर नजर लगबै छौ, आ एहनो न होइत होतौ कि कहीं तोरो कहैत अबैत होतौ कि एहन लड़का है वहन लड़का, भड़कबैत होतौ। मतलब हमरा कोई भड़काबे हमरा कोई कुछो करे आब हमरा नहीं है वैसे मतलब, लेकिन हम ओइ लड़का से बियाह नहीं करबो त नहीं करबो, भले हम फांसी लाग जाए। नहीं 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 ओहन बात केला बजै छै तो फांसी तांसी केला लगबे? तो तू हमर जिंदगी देखै छ पहिले हमर जिंदगी बर्बाद होए ला कहै छै जाय। ये बौआ नहीं का नहीं का, अगर तू नहीं खुश छे तो छोड़ ओइ लड़का साथे बियाह शादी छोड़, कैंसिल ओइ ओकरा के साथे करही के नहीं, बुझले? लेकिन एना तू नहीं कान आ नहीं आत्मा के कोई कर, बुझले कि नहीं? छोड़ दे हमरा, हमरा दोसर कोई निमन लड़का खोजबा त खोज, नहीं तो हमरा पढ़ा द, वो नहीं तो हमरा पढ़े के मना। हाँ तो पढ़ ना, जय में तोहर खुशी नहीं रहतो में हमर खुशी कैला नहीं होते नहीं होते, ओए ओहन लड़का कई गो होते, बुझलै कि नहीं? छोड़ दो नशेरी भंगेरी सब बियाह नहीं करबे हम। हाँ ठीक है ठीक है, जहे में तू खुश रहबे तै में। चलो तो चल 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 हम कनका साग ताग देखने अबै छी। कहता कि हमरा भगिनी के एहन बात सब कहि देलका उल्टा सीधा बात सब, ई हमरा बुझाइया ई महेशवा त न त कहि देलकै, केला कि महेशवा के बात मालूम रहे, ई हमरा तो फिर कथी करी इच्छा त नहीं होती कहने कहने की होती छोड़ी एना तो एके बेर नहीं हमरा पर बजै छलै, पता लगाबऽ पड़लै, रुक खेत लऽ से जाइ छी तब। अहि रे बा सब ई सब भूखले टे हुआ हो दादा न देलको खाइला। अहि रे बा सब बकरी पटरू धिया पुता सब ओहिना ते है रो बाऊ बाऊ पूरे जे है से कुछो नहीं, पूरे पेट पे पेट सटल है एकर। हां अब तोरा कथी भेलो कल एना धर फराइ छै रे? जी त तेना न होतै, तोर तोन ताम ह आय से हमरा त होता। कोन काम है रे, कोन काम है हमर? तू अब हमरा सिखाबै छै? की तोहर कोन काम से का ना तू ताम तली था तू हमरा घर देख के सामने में मुंह देखा देला हमरा तू पथन कलावा देला आथनी तली उ तिहन तीर्थ मताल कुछो अता पता नहीं ललवा नहीं तर की समाचार की समाचार कर अरे फोन कहने छी ओकरा अपने टाइम मिलती त कर दी कि ना फोन तो तू केला एमर से कहे फोन करे के लागी आधार पर धर पर करी छे देखी देखी बुलबा धुमा देलते बात मतलब तोरा तान में तेल धाता थूता के मन तलिया देख सार बहलो लबा नहीं तर हमर बेटा छे कि हमर बाप छे तू समय अति त होबे का तू ना सारे ते काम काज पर ओइ लागी तोरा चिंता ना हो बियाह करे पे एते चिंता हो आ तू न वही ललती दोसर तोरा दोसर तोरा उठा ले तब कते दिन के बाद ई सफलता भेटल हमरा भगिनी गे भगिनी गे बौआ छै जल्दी आ ने हाँ मामा कथी भेलो गे भगिनी आइ हम बड खुश छियौ कथी भेलो मामा कतो लॉटरी लागि गेलो की गे बौआ लॉटरी नहि लॉटरियो से बड़का चीज हमरा लागि गेल बुझै छी हमर जिंदगी धन्य भऽ गेल जिंदगी धन्य भऽ गेलै हम मामा बात कथी तू हमरा कहबा तब ने तू घुमबै छ कैला गे भगिनी सुन तोरा स्थिर से हम कहै छियौ तू कह तोहर जे बियाह शादी के जब बात हम करै छलियै बताउ हाँ ओकरा लए ओहि गाँव में हाँ तऽ हम तऽ सोचै छली कि ओ सब नहि मानतै लेकिन एके बेर में ओ सब मान गेलै गे भगिनी हम तऽ कहै छली कथी दान दहेज कैस के मंगतै लेकिन ओ तऽ आदर्शे में मान गेलै कहै छै आदर्शे बियाह करू आई हो मामा जब वो सब मायने गेलै सब बात विचार आब भइए गेल मम्मी के कह न कि लवली के बात विचार सब भऽ गेलै तऽ आब ओ कैला नहि अयतै गे भगिनी जे तू जे कहै छी मामी के कहि दे लागी ओकरा जे कहि देबै तऽ आठा बजर गिरा देते ओहूठाम बुझै छी गे बौआ जे तोहर बियाह हम केना केना के फिक्स केलियै आ ई बात जे ओकरा मालूम भऽ जेतै कि पाँचो रुपया हम खर्चा करै छियै तऽ तोहर बियाह बियाहे रहि जेतौ तऽ तू की कहै चाहै छै ओकरा हम बजाबी कि नहि बजाबी तू ही जे कहबै से कह तऽ मामा जब ओहन बात कहै छौ मामी अयतै तऽ फेर बियाह रोकि देतै तऽ छोड़ि दहऽ हम तऽ कहै छियौ ओकरा भी जेम्हरे है तेम्हरे रह दही तोहर बियाह शादी एकदम खुशी खुशी हम कऽ दै छियौ तोरा घर पठा दै छियौ अपन है ने तब ओकरा बजाबी हम तऽ इहे सोचली कि गार्जियन रहतै मामियो देख लेतै हमर बियाह तऽ निमने रहतै आब जे नहि अयतै तू नहि बुझै छी तू देखने नहि छी केना लथार मारि देबै हम छी घर वाला हमरो रहिए मुँह कान फोड़ि देतै ठीक है मामा तऽ तोरा जेना होइए ने तू तेना मिला कऽ कर आब हम कथी कहियै हँ तऽ भगिनी एना कर तू जो घरे आ हम जाइ छी दू चारिटा समाज के लऽ कऽ आ जाइ छी पहिले लड़का के छेकऽ पड़तै ने हँ छेक देबै तऽ ठीक रहतै ठीक है तो तू जा हम भनसा कऽ ली हँ जा कऽ लिहा जाइ छी हम भिनमा काका सबके कहै लागी ई अरे बा ई सरासर झूठ बजी सर देखो तो देखो तो देखो तो एगो में दूगो लगा के समाचार जब कहै छै रबा रे आय रे सर वही हम ही रहली है गलत बात है सर हमर बोलिए ना कोई सुनी छै एकरा सबके सरासर गलत बात है ई समाचार वाला सब एगो में दूगो लगा के सार सब देखो तो देखो तो ओकर गलती छलै ए ए ए आँय? रे बा रे केकर फोन गुरगुराए लगलै हेलो हाँ हेलो हाँ हाँ सुनै छी नमस्कार ए कुटुम ए राम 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 हाँ कतऽ आबि रहल छी हाँ, ये ए, के उछाड़नपुर वाले गए कई आदमी छियै आय चार आदमी ए हम कहली बेसी आदमी आए क्या वो चंदनपुर वाली क्या मार के लगाई आ जाओ कुटुम जल्दी जल्दी आओ हाँ कुटुम ए काइले कनी हम सब चीज किन के लाइली हाँ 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 ए, क्या मावकी के तू देखी ना कुटुम आ रुको रुको ए, गाय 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 के के सुनी छे साँझ दियौ साँझ दियौ घर के लक्ष्मीनिया यौ साँझ बितल जाइया बितल जाइया नरसिंह बाबा के साँझ कते टाइम भऽ गेलै? यौ साँझ जल्दी जल्दी कर दे। बितल जाइया साँझ दियौ साँझ दियौ घर के लक्ष्मीनिया यौ साँझ बितल ओ कुटुम जाइया कते लेट भऽ गेलै। ओ कुटुम। हाँ हाँ कुटुम। दू तोरी भाड़ा में एते काल से बैठेने छी, लेट भऽ रहल है। अब जानबे करे छियै, फर्स्ट बेटा के है छेका, त किनका लेट भए जाय, शांत रहू, भेलै। भेलै नहि तऽ बजाउ ने बेटा के। के पहिने मुंह झाँपे न गे कर कुटुम है। शुरू करू, शुरू करू, की सब शुरू करू, भाग रहे पंडित जी की केना के आइए, की सब चाही? यो जजमान, अभी तो कुछो नहीं मिलल है। दलिया सब लाओ, अथी अक्षत सब लाओ, आ कथी कहे लड़का के बजाओ ना। भागली पंडित जी। अरे बुआ रे बेटा, आबि रहल है पंडित जी। आयो पंडित जी, अपने सुति के उठली आ सरासर चलि अयली। प्रणाम प्रणाम। पंडित जी के पैर छू पहले। पंडित जी प्रणाम। कतऽ बतिया? कोन कदारी बैसतै? ए बैठ। रे इधर त, धर त, इधर त। हाँ। हाँ, पहली बार छेका है रे। एना के के गोर समट न रे, गोर समट न रे। बाप जिंदगी में नहीं छेका, अभी आ के ने मारै छी पहिले। मारै छी, एकरा समझाबै छी। हां, एना के के बैठ। ये तो दुलार से बेटा के सिक्का बचाबै छै। अब पंडित जी, आब की हेतै से कहियौ ना। आ गीत तीत बंद कर। झूठे के अभी फटर फटर गीत गावे ना। अभी हमारे है बियाह में तो बेटा के तो ई लेबा ऊ लेबा, गीत के गाते पड़ोसिया। यो जजमान, एते ने योगदान, गीते तऽ सोहान होइ छै। यो कुटुम, ठीके कहैया पंडित जी, गीत के इनका सोहावन होइ छै, बुझलियै कि नहि? ओतने धर पड़ाओ। हाँ हाँ, होते होते। अब की कल जाए पंडित जी? लड़की के मामा के लगे आ चाहे भाई के ये लगे। ये आई लड़की के मामा। अरे हम भेलियै। तो उठियो। ठेका के सामान दियो ना। दियौ ना। या या या, लौने छी तऽ। लाओ। लैला से है कि पंडित जी के देबै यौ कुटुम? हम कतऽ बैठू? आ पंडित जी के माथा पर। नहीं नहीं। ना, ना, उधर पर। नहीं नहीं, माथा पर बैठू ना। ना, या बैठू ना। ए, कुटुम आऊ कि ना तेरा बुझाय अहाँ के बियाह ना भेला। नहीं नहीं। हम कथी कहलिए? आ तू लड़की के मामा के अथी मुड़ी पर नहीं, एकरा तो केना बैठ, एना के बैठ, एना के के चुकी माली। यो जजमान, एना के बैठू। हाँ, एना के बैठू। यो जजमान, पान के पत्ता कहाँ आबो ओहिमे? आ, हाय पर या या ली ना। लाओ, धरू ई हाथ में। लो जजमान, कनी कनी ले ली। ऊपर कर लू। दिया दिया दिया। लो। ओतलो ओतलो। जजमान, हाँ। हम जब कब छीटे लागे ना तब छीटब। ला ला। हाँ, ठीक है। आप की करिए, की होता है पंडित जी, कहियो ना अपने कुछ। छेका के सामान अथी करिएगा माथा में, ये सब सटियो। सटियो। ई सटिया। हाँ। यो जजमान, कनिका हाथ में एना के चाकर के रखू आ लड़का के माथा पर कनिका साटू। ए ए। हाँ, कनि बढ़िया से साटब। हाँ, भऽ गेल। ई हाथ में धरू आ लड़का के दियो, आ ई लड़का के गोसाई आगू में धयाब। ए ए, लिया ई डलिया आ गोसाई आगू धयाब। उठ ना, ए ए ए, गुसाई ला बुआ के लके जाता। खतू ना, हाँ गाली था। दोनों मतारी करे। देबे नहीं तलिया हमला। ये ले ये पंडित जी के खून दल के, खून दल के चौराहे भगवान। आ, पंडित जी, अब की विधि औरो बाकी छै की केना? ना ना, विधि तो संपन्न भ गेल आब, सब कुछ आब। कुटुम, अपने से उठो, चलो अब जहाँ से बैसू अथी में बघारा में, आ भोजन के हम सब व्यवस्था कर। ए गीत गावे वाली सब, तू सब साँझ में आ, जा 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 अपना अपना घर आए। सुपारी देबो की, सुपारी देबो किनका दे? रुका ना, घर कुटुम के पहले अथी कर ले छी, निपटा ले छी। तू सब दोसर गांव के थोड़बे थोड़ता। यो जजमान, हमर दान दक्षिणा दिए दिए ना। आयो पंडित जी, बी ई जे है छेका के बाद बियाह ना होते, बियाह में नहीं लेबा यो, बियाह बाकी है, सब चीज बाकी, तो देव दिल खोल के चलो भोजन करू पहले। लाज धोक हम छेका में खुशी से गीत गेलिए। आब की करू? 10टा मूगी आयल रहे गीत गाबे लागी, नहीं गैतिए तऽ कहते देखे ना बेटा के देख जरे सौतीन मतार सौतीने रह गेलै। अब तो बियाह में अट्ठा बजर गिरबे, किस्मत फूटल है हमरा। बुझाइया ई बियाह भये के रहते। कोनो उपाय लगबै छी, लगबे नहीं करिए। मन झोरैया हमरा। ताली माय एते बता तोरा हम थोड़े थेरिया। कैला? तथी तो हलियो माय दे आब थल थमान त ओतियाओ पलतो त धल में तथी था भाव। घर में? घर में तोहर बाप के करेजी हा मरलावा मतार के निशानी कथी करबे? आय दे माय एना तेला थी थी आए थे आय हम त बेटा थी ने आब हमर थप पूत त तुहे थे ना त हमला तेतला पर हाथ रहत तोले पर हाथ रहत ने आय थे कहता। कैला हमरा प्रयास रखबे रख न बाप पर आ जो सारा पर मरलावा मतार के सब दुख कहानी सुनई है हमरा नहीं सुना। दे माय दे दे मोला वाला त मोल देली आ धेन त तुहे थी हमर my ना। हे my हम तोरा दो लाइ त तहे थी तू तैला थी थी आल थे आ तू तैला ना हमला पर बड़ी थे तोरा तथी तमी भेलु थे त ना हमरा तहबे तब ना हम बुझब। रे कैला हम खुश हो से कहता तू एई बियाह में हमरा कथी दिया देले ग उहे जे अपन मताई रहता त पूरा छकछका दिथी मताई के आ सतवा छी ततबे ना हमरा एना कहने चले जेना तोहर बाप ने पूछ पाछ करते ने तू ने। दे my दे तोला तथी ते हम तमी तेलियो थे तहता आ तोला कोनो चीज के कमी दे भ देलो त हमला तू त न हमने पुलती तलबो तब न तू हमला तहबे। ए पूर्ति करबे तो सुन जत्ते जे तोरा घर वाली के जे बियाह में दहेज जे देतू ना उ सब सोना चांदी हमरा देबी तब हम बड़ खुश रहबो। इतने ला तू लूथ थेले आ इतने ला हमरा पर थिथिया थेले। दे मान दे हमला धल वाली ते नात में ता तान में ता तान में ता जत्ते दे तोरा तान ये तो तब हम तोला हाथ में देबो। तू हर दिन या हाथ दे तो तोले हाथ में देबो हम। देबी कि ने? तोला देबो हम धल वाली ओने तो थुंदल है त वो चल। चादर उनते नहीं। ठीक है तब तोरा बियाह में देखी चार चांद लगा दे छी। आप थुदी तो ले जाती है। हाँ। अतने ला तू देखी के छड़ा के तो चुटकी में हम पटा ले लिए। ई छड़ा जे एहने हमरा हिसाब से जे चलती ना त एकर बाप और जे मौगी होतै हमरा कुछो नहीं बिगाड़ सकैया। अब तो हम सीधे महारानी बन जबै सोना चांदी से पूरा देह छरछरा जतै। बाबू कथी भेलै? My थिथियाल छलै। खिसियाल छलियै तऽ कथी भेलियै? हम मना लेलियै। मना लेलही? कथी लागी खिसियाल छलू मतारी जे तू मना लेलही रे? हो बाबू my छलै धूते पूते के लागी थिथिया गेल उ दहना ला दी बोलू तोरा धर वाली ते दहना है तू ना थेल उपतन में हमला दे दम तो ल ले ओते ओना तो हम धर वाली थुंदल। कथी कहलियै तू? My थले लूथ हो दहना ला दे तोरा धर वाली भी ते दहना देतो ने दहेज में ती हमला दे दम तो ले ओते चल ले। कथी लागी तू कहलियै? ओके कथी लागी तू कहली लाले? उ नहीं जाने जे केहन सोच के लोग छै अपने मन से तू काबिल बने छे हमरा से बगैर बुझले तू जे मानुष से बजे छे। दहना ते अब तो थी होते बाबू वही ला दी लूथल थले ती तै दुआरे हम ओते तो देलियै। रे रूपचंद रे तू कुछो न बुझी छी उ केहन है से नहीं बजली छी तू तोरा झूठ फूस के बात में फंसा के गहना हर पर चाहे छौ तू कथी लागी वो के कह देलियै उ एक नंबर शैतान है तोरा लेकिन बुद्धि न हो तू रूपचंद बुझले। भगवान बाबू कथी तू पलथान नहीं हो केना ना परेशान हूँ? हम मात ले तहबे तेने थी ना the तनी देने थी the दिलिए थे तो हम दथिन ते तनिया ते नहीं कल गाना देते ने ओतला धर ले था। हाँ थब एगो लालता पोतली में बनवाए आ तोरा दिमाग लगा देब आ तू तितलिया दनत पुल दी हा आ दनत पुल दा तो बेत में लगा दिह। सही बात सोचले है बेटा तू शुभ शुभ से पहले बियाह कर। हाँ। गहना के ओकरा हाथ में कथी ओकरा गहना देखे न देबे के है। हाँ। तो हमरा दी है गहना तोहर संपत्ति हो ना कनिया के संपत्ति कि उहे उहे है ओकर संपत्ति है नहीं वो तो तेरा भदले हम बैंक में धऽ देबे। हाँ थब थब अनिया तू जो लेकिन कोनो चीज करे से पहले हमरा से बुझ ओकरा जोरे हिसाब से चलबे ससुरा हम घर छोड़ के भाग जबो। वो हमला फुसला लियो ओकरा फुसला ले से तू फुसला जाय छै कैला रे? अच्छा थी थी उ केहन से तू ना बुझी छी देख देख पर तोहर दुश्मनी के अथी करही उ तब तो थत में मताल थतवे मताल होई सतबा पर तू विश्वास करै छे रे उ केहन जे हमरा से बेसी के बुझतै हम ओकरा जोरे बियाह केने छी ना हमरा तऽ उ पेड़ के धऽ देने है आ तोरा कोन हाल करतू से हम बुझै छी। खाली भगवान हमरा उठाबी नहीं है हमरा से कहीं भगवान कोनो विधि उठा ले तो तोरा घर से निकाल देतौ। देखियौ कुटुम बियाह शादी तऽ शुभ शुभ भऽ गेलै आब हमरा भगिनी के अहाँ अपने बेटी जकाँ मान के घर में रखबै। यौ कुटुम यौ अहाँ कैला कल्पी छी हमरा ला नहीं कल्पे पड़त। जते सुख सुविधा से अहाँ के घर में रहत रहल ना, ओइसे 4 गुना ज्यादा हमरा घर में सुख से रहत अहाँ के भगिनी। बस बस कुटुम, इहे अहाँ से अपेक्षा छल। कोनो हमर भगिनी गलती करते ने तो ओकरा नहीं दबाव दऽ के अहाँ हमरा कहब कुटुम। यौ कुटुम, अपने एते कैला कल्पी छी? आय हमरा घर में कई आदमी के परिवार है, दुनू प्राणी वो अपने रहते, दुनू प्राणी हम। खाना पीना बनाते या खाते या खियाते तो गलती करे के में बाते कत से चल अले। कौन हमरा है 5 बीघा जे कभी जो धान काट के लाग, वहन सोच के लोग हम सब नहीं छी कुटुम। आ बेटा रे रूपचंद, लेट भ रहल है, चल ना बिदागरी के किनका अथी करू ना। आ निकल बौआ आ बेटा। आ कनका या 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 ले आ। अल्लाह कथी के दब तल कल थला? प्रणाम कर, आशीर्वाद ले। खुश रहो, खुश रहो। नहीं कान बौआ, की केला करै छै? कन्या नहीं काना ना मामा, दुए दिन भैया तो या जाओ तो। नहीं कान ना बौआ, हम ओते जाते रहबो, कोनो बेसी दूर थोड़ी बियाह शादी क देलियो तोरा। बेताला बाउ थुना ना देखे ना हमर तनिया बल तो नहीं ऐते मनिया तला मामो ते लतल बाप ना घरे। हे पकपा एना कर ना, मामा के ते ले चल, मामा के बहुआ के ल चल। मामा के बहु बल थला। चुप। आ कुटुम किनका विदागरी करू ना जल्दी, लेट भरली से देखियो त बेर कत से कत गेलै। चल बौआ, चल ना। रे त विदागरी में करबे करही नै त तू कैला करै छै? थाती पोती। एना कर ना, तू अहिया रह जो, कनिया के लग हम चल जाइ छी। मेहमान कनिया का पकड़। चल नहीं आगा तानु बढ़ ना। बौआ। चल, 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 हमरा तो नहीं है। चलो बाबू। गे बौआ गे, चल हम आबे हे। आब त आबे जाय के घर भगली नहीं काना ना। हम बिहाने परसों आबै छियौ। चलू ना हाथ छाड़ी लगे त आबे करतो ना। हां ओना तो हम तो दूध नहीं देब। चल चल चलू कुटुम। कुटुम चलू ना, वही देखला चलो। हां चलू ना। चलू पानी तानी पिया दियो ना। हां पिया आइयो दियो। अहाँ के परिवार नहीं आयल? आ, परिवार के कनका समस्या भ गेलै ओहि लके नहीं आले, नहीं तो ओहो आबे लागे तैयार रहे की। समस्या आइयो वही बेर से जे दवाई खाइत रहली से दवाई किनको कंट्रोल नहीं भेलै, अपना ही जगह समस्या बाबा सिर हेबे करे कनिया के। यो कुटुम, यो महिला वाला बात, ई सब बात अहाँ के हम केना कहि दू, लेकिन है ओहने ओहने वाला आई बात। देखियो देखियो उ ड्राइवर फोन कर देलकै। हाय हाय आबे है लड़का लड़के गेलै है गाड़ी के पोछ ना। चलू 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 चल चल साफ ड्राइवर पर खच्चर है। चल बाबू। चुम चुम चुमावे रघु नंदन के, हे चुम चुम चुमावे रघु नंदन के, पहले चुमावे रे दीदी सोहागिन, पहले चुमावे जे दीदी सोहागुन, चुमा दियो हे लालना धीरे धीरे, चुमा दियो हे लालना धीरे धीरे। कनी नीक सा के हे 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 कनी नीक सा चुमाएब। हे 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 बड़ी कस कस जोती गए। ओहने मजबूत रहता है। हाँ हाँ सोझ हो जाता है। हम देखी कनिया मजबूत है के ने। हे हे जत्ता ए जत्ता तनिया हमर बहुते मत उठा। कनिया क्या भेलै भेलै आउ ना दीदी आहू या आ कनी झमटगर गीत दियो अहाँ सब। चुमा दे हो हे लालना धीरे धीरे, चुमा दियो हे लालना धीरे धीरे, चुमा दियो हे लालना धीरे धीरे, चुमा दियो हे इतना तब न दोल था, हमला बहुते दोल था ये भौजी। चुमा दियो हे लालना धीरे धीरे, चुमा दियो हे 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 गई माँ गई भौजाई छी जे दियादनी के जात ने जे जतायल रहतै। हां अच्छा ना, भेलै बड़ ठसगर है लेकिन। हाँ आया भऽ गेली अब। ना यहाँ चुमाबे तब ना कहब हम लऽ जेबै। एक बार चुमा दू तब अहाँ चुमाबे तब लऽ जायब। तखन झमटगर गीत दियो ने ये केना सुना सुना लगै है। आब नहीं लेब सब पारी सब। कहाँ देलियै पूरे बियाह के गीत गवा लेलियै। या अहाँ ये धरू। वहाँ अपने खोजो पकड़ा पकड़ लेलक। भ देला रुकू ना। आओ ना जल्दी हतू ना त ने ला। एहिमे भिरा दे। हाँ। अरे जा तू जोर से। एकरा जोर से जाते भी। हाँ। ए, अपना जोर से जातू ना। देखी त कनियो के घोट तोड़ देते। बड़ माया है ओतना भी। हाथ हम बहुते हाथ देती हमरा देख त जे बात तोड़ देती हम नहीं हाथ हूँ। अब हमर बियाह भ गेलै। नहीं सुधाई खा ले छा छोड़ देती। मैं दे बढ़िया त दलिए तू दी थे ना भाई तू बड़ खुशी छी रे। अभी ना ना खुश रहते नहीं कि पुतो ले ला। कस के दियो ना। कैला आय, हमर माई हमरा बहुते प्यार दलिया। भ गेलै। भ गेलै। अब चलू ला चलू। अब गोसाई घर में कोबर घर में ले चलू। तलु आ तलु भ गेलै। चल हाल दोथाई धर वाह, हाँ, वाह। चल। के तो मुंह देखना है बहुते धलूली है। हमरा तो लादे ल दिया कथी तलिए तते थुंदल है मोबाइल में। अब हकीकत में हम देखबै तो हमर दिल थूथ हो देते। आले बा हाथों में बहुते थुंदल है। कथी भेल? नहीं कथू भेलै। अहाँ धबलाई थी दल आर ल दैया। नहीं नहीं डर नहीं लगे। एगो बात पूछू? पूछू ना। कहलिए अहाँ के आवाज जेना कैला हा? हमल आबाद हमल आबाद एने थप दिन त पेते था। पेटे से एहन? हाँ हाँ हमल हमल my मोइल देले तो हमला तोय नहीं देथा वाला ला है तो हमल my नहीं है थकवा my है आ हमल बाबू है तो मिन तेथ वाला दे हमल बाबू है। अहाँ टेंशन नहीं तलू अहाँ के हम दोनों तिक तकलीफ नहीं होय देब। हमरा कोनो चीज के दिक्कत नहीं है। अहाँ केहनो छी ना आखिर में तब हमरा जोरे शादी भेल अहाँ हमर हस्बैंड भेली। खाली एके गो निवेदन यऽ कि नशा पानी नहीं करब और हमरा जोरे निमन से बर्ताव करब। बाप ले बा हम नथा पानी तीन तो नहीं तले थी। अहाँ ते बुझाइय हम तीन तो नथा पानी तले थो भाई। नहीं नहीं से तो नहीं बुझाइय लेकिन अहाँ के कहि देलिए कि ई चीज नहीं करब हमरा नहीं पसंद यऽ। अहाँ टेंशन ते लाले थी अहाँ ते हम एकता धलते ताम ता आदमी तलते हम अपने तलब। नहीं नहीं अहाँ केला करब? हम अयली ना अब अहाँ के घर के पूरा काम हम करबै बुझलिए। अहाँ केला करबै से कहू त? अथा अहाँ धल दे ताम तलब लब हाथ हम तोल दे देथी। नहीं गोर नहीं जाता पड़ी है घर वाला के घर वाली के गोर नहीं जाता पड़ी घर वाली के घर वाला के गोर जाता पड़ी है। अहाँ हमर दोल दत बिहान ते हम ना ना तो हमर बाबू तहने ले बेतले दे तनिया आए तो ओकर दोल दे दी। अहाँ के बाबू अहाँ से मजाक कइने होत ओना नहीं होई है। ए बाबू हमरा था मजाक ते नहीं थेला। हाँ ला हम अहाँ के गोर जाय दै छी। हमला ना ते नीत ल दे है। कल यहाँ भूख लागि गेल? नहीं हो जीजा हमरा भूख नहीं लागल। हाँ ठीक है बात है कि आइ हो एगो बात हमरा तू कहता दांत त चियार लेला तू हमरा एना के हाथ केला धरे छ? ठेस लागि गेल या। चल बस स्टैंड से ठेस लगै छ तोरा सिखबै छ? चल चलबो करा ना। झूठे के धक्का मारिया हमरा त लेट हो है कहलियो। हाँ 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 तोरा बुद्धि छो कि नहीं छो जीजा? हाँ कथी भेला? तू धक्का केला हमरा मारै छ? तेरी के धक्का मारली हो कि गोर हमर फंस गेल है एते बड़का ढेपा में त लागि गेल। नहीं नहीं तोरा तो बस स्टैंड से ढेपा में गोर बार बार टकराई हो टकराई हो ना। चला ने लवली है चल चलबो करा ना तू जे बजे जा त केला ने केला हमरा बड़ बढ़िया लगैत रहैया। हां बुद्धि ले से भागल छ आय तेरे बे दू बेर धक्का मार देला हमरा तब से गिर पड़ते थाले में। है देखो जान बुझ के देखो है देखो थाल है लात कतेली देबो दुआरे किनका लागि गेल। थाल ओता ही त नहीं बुझला कि ना बेसी स्मार्ट नहीं बना। आई शपथ लवली कखन तो ना हमरा जोरे प्यार से बात करे के मन करी छो कखन तो हमरा जोरे प्यार से बात जे क लेबो त कथी तोहर दाइल गइल जतो। हौ जीजा हमरा कतो के दाइल नहीं गलिए लेकिन तोहर जे मुंह देखै छियो त हमरा जना लगे हमरा गाड़ी में कतो के बनमा आनुक चलि एलै हमरा डरे जे हहर लगैया। डर लगै छो? हौ हाथ हटा के बाजा ना हर चीज में दल लगी कर छा तो इंसान नहीं कोनो छा के बात। अरे साहब कितने बढ़िया लगी है एकरा देह में भीरे में सार एगो ई है आ एगो हमर घर वाली है घर वाले जे हमरा देह में भीरी है त सार जना बुझाइत रहे कि चुबिया जका काट गरी आ एकर देह तो पूरे फूल जका मोलायम सार चांसे न दे लेकिन कौन बहाना लग गई है जे एकरा देह में भीरू हां जीजा लिया ये लिया भोरे से दाँत में नहि केने छी खा लेलियै जे मुँह केना ने केना महकै अही के आइ दाँत में निकलै छै ए, का कोन पता महकै हौ ये रुपचनमा ये मोहर छियै कहलियै कथी खनू नहि छियै हे खा लेलियै खा कऽ मुँह धोइ छियै लेट भऽ गेलै आइ है पछिला रोटी खैने छियै जे खा का दतमिन घसै छी दाँत में तऽ घसि दू अहाँके दाँत में है वो हमरा राखू ने खोरना ठिए कहलियै कथी कथी जे देखियौ ने हमर मर्दबा गेलै हमरा बहिन के लाबऽ हैं। आ बड़ लेट भऽ गेलै कनि जाकऽ चौक पर देखती आयल है कि नहि ए बहिन के लाबऽ मर्दबा गेल है तऽ हमरा केला पठबै छियै चौक पर देखती आयल है कि नहि मर्दबा के फोने नहि लगी ये बुआ जाओ एतऽ से मर्दबा के नहि पठा कऽ हमरा पठेती तऽ हम एके बेर लेनही चलि अयती ने मर्दबा के केला पठा लेलियै ए तऽ कोनो हमर घर वाला लेनही नहि एतै कनि लेट भऽ गेलै तऽ कनि कहै छी चौक पर नहीं जाकऽ हमरा देखऽ ला। फुर्सत नहीं है जाओ हे कनि जाओ ने बुआ अरे, फुर्सत नहीं है नहि जेबै नहीं तऽ ठीके है हमर जब बहिन आयत ने आगा पाछा करब तऽ मुँह फोड़ि देब तखन ए, केहन तऽ बहिन नहि है सुथर अखन हम आगाँ पाछा ओकर करब चल अयला आय हो जीजा इहे तोहर घर छ हाँ ये हमर घर है गदैया गदैया पहिले जे हमरा तारे तो तोहर माटी के घर हुआ यहन गोइठा वाला तो हम तो अइबो नहीं करतियो देखो देखो लवली बात ई है कि पहले रहे कोठा वाला घर तोरे दीदी न हो जे मुँह काना धो जा भरि मुँह में जे लिपस्टिक रहे छै लेपने ओकरे कारण से धीरे धीरे करके बिका गेलै तऽ एहि पर चलि एली ओना हे एहिमे रहे में ठंडा बड़ लगतो दैया के छी केना हम दू दिन एहि घर में कटबै हो बाऊ बाऊ कतौ सुतऽ देतै बैठऽ देतै हमरा तऽ महकै है अखन जसिया कथी कथी के सोच में पड़ गेला लवली ओ कुछो के सोच में नहीं तू तऽ हमरा बुझो ने एकटा बैलखाना में लाइफ को सुना ले एगो बात तोरा कह या दीदी हाँ गोर लगै छियौ। एन्नी के रह हम तऽ यहाँ सबके उमर पेरा तक छी रास्ता कथी लागी हमर पैरा चकित रहली आय आगे दीदी तू हमरा एगो बात कह त तू एना में केना के बास करै छियै घर में छोड़ा न केना के के बात करी छी से बात उ बात छोड़ दो लेकिन बास करी के आइ हो जैका जैसे तैका करा चल छा के आब जी जा है तऽ मजा कर सुन हमर आब हमें कोनो दिक्कत नहीं भेल बात न बुझी है साफे दिक्कत न आहू की ना चुप रहो ना आ, ले लियो जाओ ना धान दियो घर में तऽ लियो लियो करी पागल बाते नहीं बुझै है ला न धर दो ना आ जाय छी हम ही धरे नहीं ना जमानी में आयल तऽ ओतबो ने बुझे अब तोहर घर बराबर थेथर हुले आब हमें कोनो दिक्कत नहीं भेल हुआ दूर की कहिया दिक्कत हमरा तऽ दिक्कते भेल कहि ने कथी के दिक्कत कथी के सब चीज बड़ बढ़िया तोहर घर वाला हाँ। भरि रास्ता हमरा धक्का मारिते अबै हो कखन तऽ लात लऽ कऽ तऽ कखन तऽ यही लऽ कऽ देख बहिन भले उ तोहर अपन जीजा हो लेकिन मरद पुरुष के चाल चलन नहीं बढ़िया होय है खने ऐजा पकड़तो खने ऐजा पकड़तो ओहि दर तू पहले ही फटकार दिए बुझले कि ना ए पहिने पहिने पुछिन तू ओकरा से की लवली कतौ कहलक तब देखतो कथी होते कहलक हमरा तोरा पर विश्वास है बहिन चल घर में पंखा तर चल। बैठ होशियार छन हाँ यार हमरा बुझाइत रहे कभी काल कि सार कोनो जहर वाला दवाई खाऊ के मर जाए हे अभिये तू मरे के केला बात करे छा भेलो है कथी तोरा से हो तोर बड़ टेंशन में छी त ऐ त दुनिया में सबके टेंशन रहे सार हम ना ना दुनिया में तोरा टेंशन हौ सार खाय छै आ पड़ै छै ये तो हम धकरा छी त अपन खाय जे पड़ल आ रहे हमरा बड़ टेंशन है कहबा तब न बुझबो तोहर टेंशन कथी हो न हाँ हमर साली न हवाइल हाँ सर बात करे के कोशिश करे छी भावे ने देहे कनको साफे ने हमरा देखे चाहे छै हमरा कहै छी बनमानुक छा तो तोरा मुंह कान देख के हमरा डर लागि जाइया मालूम हो ओकरा ला हम झूठे फूसे के हंसते रह जाइ छी लेकिन ए टकवारी जगह ओकर बात सीना में सटा के तबर भोंकि दैया ए की कहियो हमरो जे छोट सायर है से हमरा बुझाइत रहे जेठ सायर जकाँ ए कोनो मजाक कैली तऽ गहुमन साम जकाँ फों फों करैत रहै छै आब कथी ओकरा साथे मजाक करियै त तेरी के वास्तव में कहै छी तू आ तोहर बात आ हमर बात वास्तव में सेम सेम मिलै छौ मालूम हो हम अपना साली के जे लेलियै हाँ। ईमानदारी कहै छियौ हाँ बहाना बना के मजाके करे दुआरे जे हमर साली होइए रहत ना हाँ। तऽ फ्री रहब हमर परिवार तऽ चौरी चाचर में चल जाए हाँ, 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 तऽ घर में रहती तऽ ओकरा जोरे मजाक करब हाँ टाइम पास होइत मजाक कह तो नहीं बुझे छी। हम बुझली लेकिन मजाक तोरा कर कहाँ दै हो? साफे भेलवे रे दै। की कहियो आइ काल्हि के लड़की सब दूसरे के फिराक में रहतो आ जीजा कतबो हैंडसम रहे। सही सही। पगली। अरे जरा सुन ना, कत जाइ छी बुआ रे? जाइ छी घूम। कत जाइ छी घूमे? हो ई गर्मी गुमारी में कत जेबै, जाइ छी गाछी में। ए गाछी में जाइ छै। तू सब एजा बैठ के कथी करै छा? ओहने गप सरक्का करै छलियै। मत गप सरक्का। ए सार ढले लो, टेंशन में छी आ ओहिने। टेंशन में छा तू? कथी भेल तू तू जो ना ना तू जो जो तू जो तू जो ना जाइ छी ना ओ ना धटल के एक साले अभी हम छोड़ा ओना नहीं ओना नहीं हुरी पेट। अरे सार ढले ले त तू टेंशन त दोसरे के तू हुरी पेट। नहीं नहीं हम टेंशन में छी, सार ल कहबो कैलिए ओई बात के ओकरा पे कोनो असरे न पलकै। हो त तू टेंशन में छा त ई पड़ोसिया लोग कथी का ना रे। सुन न भाई, हमर समस्या तोरे से सॉल्व हो, तू कह सकै छे छे मर्दाबा। ए त कथी तोरा मोगी हम बुझाइ छियै? हमर साली है ना। हाँ। से सार हम ओकरा हंसी मजाक करे दुआरे लेली हम अपना भैया। हाँ। 200-400 रुपया खर्चो भऽ गेल ओकरा पर। अच्छा भावे न दे यार हमरा। ओ से समस्या ह सारे मुंह पर केना उ सुंदर साली तोरा भाव देता की रे हमर बुझाय हमर बात तोरे पर भारी पड़ि नहीं गेल। नहीं नहीं भाव देते की केना देते भाव तू चाहै छ? रे हम चाहै छियै कि कहली ना 200-400 रुपया खर्च भऽ गेल हमरा। सार के की कर कथी कहै छी हे तोहर देह महकै छौ तो तोहर मुंह लगै छौ बनमानू जकाँ कहत रे। तू टेंशन नहीं ला, आप तोहर कहत देह गमकै ह केना कह रे? हम तोरा कहै छियै ने आइडिया दै छियै ने, कहत। हम एके ना तोरा फार्मूला एहन देबो कि तोहर साली तोरा में चिपक जेता, उल्टा न भऽ जाय। अरे उल्टा नहीं होता, आइ तक लिए रूपचंद के फार्मूला फेल नहीं भेलै। त कह न कह न का बात कान सप मर जाता लाठी ने लेकिन एना करे पड़तै। अब नहीं करबा त नहीं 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 करबी की है? हाँ। तू त कहले हन फार्मूला। हाँ। हमर मन होय कि साचो के भऽ जाय। अब तोहर भऽ जेतै त हमरा जे होता से द दिया। पार्टी भेलौ भेलै ना? कही जे तोहर फार्मूला हमरा एको दिन जे उ सेट भऽ गेलै ने उ तोहर वाला तार भेल पार्टी। ला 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 हम अखनी जाइ छी। मुर्गो खैबी? टुकला धलिन आय। मुर्गो खैबी? मुर्गा त हम खेबे नहीं करबो, खसी खेबो मात्र। खसी कहिया से भेल तू शुरू कर देली रे? कहिया से? जहिया से खुलटनमा के काम करल तहिया से खसी मांस डिमांड करल। ए भेल लाइफ देलियो जा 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 जो भाई सार तोहर फार्मूला जाइ छी आइए से फिट करे, कहीं जे सेट भ गेलै ना त सार मजा आते। गांव में हमरा दीदी के जना एको गो देवरे नहीं है, कोई नहीं है अभी है से कोई कहतो हमरा गाँव घुमा देते, खेतो उत घुमा देतिए। एहि घर में तो तते औल लगी से तो लगबे करी, ककरो नहीं देखे छी रोडो पर कोई धियो पुता नहीं चली से दुकानों पर का फ्रूटी उरूटी आनि देती। केकरा हम हल्ला लवली आई जा छी तू गे, हम घर में तक छी पंखा चलते हो गे। तोरा घर में तू एसीओ चला देबही ना तो यो ठंडा न हो लागे। गे बहिन एलिबेस्टर है ना जे दिन का रौदा के धार से गरम भ जाए है आ रात का पूरा एसी के शीतल हवा लगैत रहे है, जाड़ भ जाइत रहे गर्मियों में। भेल ले बेसी अपन घर के बड़ाई क देलही। सुन न हे ताले तू घरे बैठ आ हम कनी जाइ छी भैंस लागे घास भूसा कटने आबा। ऐ दीदी तू पागल तागल भ गेल छे, हम घर में अकेले कथी करब गे? देखी बहिन चाव चाव लाइव के धर देन छु घर में, तू बैठ के खइहे आ टीवी देखिए। भेल रह दही चाव चाव खा के हम पूरा दिन गुजर जेतौ, तू अभी जेबे त हमरा पता है तू साँझ में अइबे। त बैठ ना ताले जीजो सब रहतु ना। जीजा जीजा हर हमेशा तू त जीजा जीजा करै छ, उ त फुटली आँख नि सोहाय हमरा। रह ना दे बहिन अबै छी हम चट्टे भैंसी भूखले रह जेतै भरि दिन। गई हम घर में नहीं रहबो त नहीं रहबो, हमहू जेबो चौरी चल। गे बहिन तू बात नहीं बुझै छे, चौरी तोरा एहि दुआरे नहीं लऽ जाइ छौ, हमरा सबके चौरी जे है ना जे खोटा है आ ओनो तू जर जवान छे ना जे तू घर में बैठ, हम अबै छी चट्टे ले। ले गई चले गेलै कि नहीं अपना जिद पर गेली। अब हम घर में कथी करिए, झेलबा जाइए घर में मोबाइल में नेटवर्क कोने काम करी। लवली लवली अरे बाप रे बाप कथी भेला? ए पहले पटिया बिछावा ना। पटिया आया घुमा के हो भेला कथी तोरा? ला ला सुत सुत पहले पटिया बिछावा ना। लाने लाने कथी भेला? डार उर दुखाइ छ आय पेट में घुमा के पेट में दुखाइ तो छ? भाई के तारी पेट में दुखाइ छ? अरे बाप कोन कतारी? दहिना के तारी। ए कतारी दुखाइ छ? दहिना के तारी ना बामा के तारी। ए कतारी आय हो तू तोरा कथी भ गेल? ए लवली रुका ना बैठे ना पहले बैठे बैठे जीजा बैठे हो। बाप रे बाप बैठे त केना कथी भ गेल तोरा? हाउ लवली कही कि कथी से त नहीं उखड़ आराम से। जीजा कुछो नहीं उखड़। हाँ, केना आराम क क्या? नहीं नहीं, जोर से, आराम से, आराम से। आराम से। दवाई आन दो, दवाई दवाई। दवाई से जरूरी नहीं, तू एना ना कि ससारा ना। दीदियो नहीं हो घरे गेलो घास लाब, हमरा कथी कहै छा, गरम पानी से सेक दिया। आय अरे बाप रे बाप। आय हो, तू रुक जाइ छै, ये स्केच लाग जाइ छौ तोरा। नहीं, तू जे एना ना करी छो ना। हाँ। त दर्द जे है ना, त कोन कोन पकड़ ली सार पते न चली, ठीक भ जाही। ये ठीक हो गेलै जीजा, त ला आरो बढ़िया बात है। ए तेरी के छोड़, अरे बाप रे बाप, दुखाई लगली फेरू। फेरो फेरो। फेरू दुखाई लगला। ओ तोरा भ गेलो कथी? दीदी कथी? आइए पजरा में ऊपरी ऊपरी। आइया कहै छौ दवाई ओकरा सेहो नहि खैबा, ठीक भेला? सार रूपचनवा के बुद्धि हमरा काम लायक, कितने बढ़िया से सेवा करी हो। बाप रे बाप, एकरा हाथ से जतावे में जो मन लगी हो, मन करी भूखले प्यास ले एहने बीमारी के रही थी लकल कैले। हो तोरा कथी सब दुखाइ छौ? सब टांग हाथ टेटाइ छौ की? रुक जा रुक जा, फेर वही एक से मारे देलकै। जमाइ गे ए, लेकिन तू बड़ काम काज कर छा जीजा, तोय पर तोरा एते देह हाथ सब दुखाइ छौ नै? जमाइ गे हो, जोर से जोर से। हमर हाथ दुखा गेल तखनी से तोरा एना कइने कइने। ए, एक बात कहियो। हाँ। रुक जा। कथी भेलिए? अरे बाप रे। जीजा के कहाँ तोरा देह हाथ सब तोड़ फाड़ करी हो? कैला नहीं मालूम कथी भेला? दर्द करियो बड़ी जोर से, ए कोइख में, कोइख में। ए तोरा दर्द करी हो? तोरा तो हम बहुते अच्छा से चिन्ह छियो। लवली तू हाथ चलाबित रहा न, केला रुक गेला। लगा जीजा। सुन बहिन, तू छोड़ दही। लवली आय तू कथी लागे छोड़ देलो, फेर तू खाए लगे जाता ना कनका। सुन त बहिन, तू जो घर में, घर में तू जो, हम जान दै छियै। अच्छा जाय दे हम। जाते जाते दियो ना। लाओ या कतऽ दुखाइया लाओ। देवा ठीक भ गेली जो। ठीक भ गेलियै? एकदम ठीक भ गेली जो। हमरा छुइते ठीक भ गेल। ए छोड़ ना। आइए ये कर मतलब हमरा हाथ में जादू है पूरे। लाओ जाय दै छी, ला ना ना बढ़िया से जाय दै छी। ए छूट गेली जो ना, छूट गेलै। आइए ए, तोरा भिड़ते मात्र छूट गेली, सही में जादू है जो ना, तांत्रिक हो तोरा हाथ में, तांत्रिक हो। जो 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 खा लो ना, खा लिया। ए, जो ना भूखो हेरा गेल सार, नहीं तर जादू है। कत्ता से बीच में टपे गेली कहत केते बढ़िया रूपचनमा के फार्मूला छलिए सार, दे हाथ रहल पूरे पूरे बुझाइत रहल कि फ्री भ गेल। केते बढ़िया से जतित रहलिए, दांत वाली कत्ता से बीच में आबि के दांत जकाँ गराबे लागल सार। हमरा तऽ आब न होइत रहल दर्द, तऽ जेना बुझाइ कि पूरे शरीर में दर्द भ गेल। भक। सार टूटे जाइए। रूपचन रे जरा रे। आय देखबा बाहिर छै, केकर नाम लिखै छियै मेरे? स्कूल में पढ़ै छी ना, ओहि स्कूल के छौड़ी के नाम लिखै छी। ई ई की है? बात कहियो। आय अब हमरा बुझाइ तोर ई वाला नाम कचैर के आ हमर आ हमरा साली के नाम लिखे पड़तो। आय तू जे कहले भाई, ए पूरे खपदा पर बैठ गेली फार्मूला। एते नाम बढ़िया से रगड़ रगड़ के हमरा सेवा कलका। हाँ। तू जे कहली ना कि हटले ना हटतो, एकदम सही बात। आब जे बात सही भ गेलै तऽ अहाँ की मानने रहियै खस्सी के माउस? देबू की ए कह, हम देखी जवान के पक्का छी, तोरा एक न दू प्लेट। दू प्लेट? बड़ खुशी छी। तऽ बाजार काल्हि नहि, बाजार आइए है। बेरिया में। बेरिया में ना। अरे ई फार्मूला तू कतऽ से सीख लेली? स्कूल में इहे फार्मूला सब सिखबी छु सर? देखो अखनी लिख लिअ गाछी में। हाँ। गाछी में नाम लिख लिअ, लेकिन वो आब हमरा दिल में नाम लिखा जेतै। ई? हमर आइडिया एहने लगबैत रहै छी ना। उहे बात हम कहै छी, ई ई ई तोरा के सिखबै छु? कोन सर? कोनो सर नहीं सिखबै, भगवान गिफ्ट देने है। ए ऊपरे से आइलो? हाँ, ऊपरे से गॉड गिफ्ट है। एना कर, तू कै बजे मिलबे? मिलबे बाजार टाइम में। हैं? कोनो औरो फार्मूला हो दोसरो कोई अच्छा एगो ई फार्मूला कहि सकै छै जे हमर घर वाली हमरा से दूरे दूरे रहे? तोहर घर वाले तोरा से दूर? ओकरा पर कोनो फार्मूला नहीं आजमाबै छै, तैयो रहै छै सटित रे। नहीं नहीं नहीं, समाज के हम खराब शिक्षा नहीं दै रे छियै। समाज हे तोहर घर वाली हो, उ घर वाली लेने छा बियाह शादी कऽ के, ओकरा तू घर से निकाला के उ बढ़िया बात नहीं भेलै ना। अब घर वाली पुरान भऽ गेलै की, पुरान भऽ गेलै, अब चाहै छी कि नया साली जे बनि जाय घर वाली, आ तोहर फार्मूला में बनि जेतै, पक्का बनि जेतै। सार तऽ हमरा देह पर चढ़ि गेल, कथी करू आब हम? अरे रिपचान, आय। अरे डबल पार्टी देबो, हाउ करो तऽ कह भाई। हाय हाय की हाय की हाय कह। अरे भाई अब ई फार्मूला जाइ छी घर वाली बात आजमाबे। हां, जा ना। आज साली वाला फार्मूला त तू देनी छे हमरा जेबी में। ले भाई बाय। जा ना, बजा ना। टाइम में, बजा टाइम में। रा साली जरा चिपकल। देखी सार दोसर के चर्चा करत में हम अपनो जान के बिसरि जाइ छी। ये चल ना, तू कला रुकल छे? हम नहीं जइबै, एते रहब। जे जो ना कहै हो भैया, परीक्षा लग आयल हो। सुन, एकर एग्जाम चलाइल बुझली है, एकर जनाइ जरूरी है। ले तू लक जो। तू दऽ दह एग्जाम, जा ना। ये चल। पढ़ते के एग्जाम दही क्यों? दीदी के हे अइले हमरा आब मोन लागल लगल रह दे ना। फेरू हम बजेबौ, जहिया जरूरी पड़तौ ना त फेरू तू चलि हे। सुन, हम कहै छी बात बात मान, चल तू पहले एग्जाम दे दिए ही आ तू चल लिया फेर। हाँ। पढ़ के के धनिक भऽ गेलै से? चल चल, निकल। लइए जइबो। हाँ, चल। गे जाही ना बात छूट जतै। इहो छौरी अइले त कहे तोहर घरे ने पसंद पड़े, अइले त जेना बुझाइ येरि गेलै, जाइके मोने नहीं करै। लवली, लवली को, हाय हाय लवली, निकला ना घर से बाहर, निकला ना। कहलियो तोहर दीदी तो दांत वाली तो घरे नहीं ने हो। ए, तोहर हाथ जेना बुझाइ छै जेना हाथ में पायल पहनले छै, झन झन। आ कहलियो हाँ दीदी तो अभी नहीं होते ना। केकर पेरा ताके छलियै? नहीं केकरो। नहीं केकरो? अहीं के। ए हम? हाँ। हम एहि कथी कहलियै, डेटिंग में छियै। हमहूँ आबै छियै। एक बात कहू? कहू ना। केला न केला हमरा ठेहुना में दर्द करैया। कोई तऽ देखू। ठेहुना में। आया, ठीक भेलियै? अरे तो खाए कतौ। आया आया, ठीक भऽ गेलियै। ठीक भेल पढ़ेबा? ठीक भेल? आउ। इहे न टांगे करै छलै नै? ठीक भऽ गेलै। ठीक भऽ गेलै, ठीक भऽ गेलै। ला ना, गतर गतर फोड़ दै छियै। पेरा तक छलै ना हमरा बहिन के, पेरा तक घुसकाले कतौ, घुसकाले कतौ। कहाँ घुसकी छी, देह हाथ ममोर दैया। हम कादर में गरै छियौ आ हमर बहिन मलाइम लगी रे, कोढ़ीबा मलाइम लगी है। तोरे चलते हम अपना बहिन के झूठ फूस बोल के पठैलियै जते। हंसी मजाक में कहा गेल होतै? हंसी मजाक में अखन हम नहीं सुनने तोहर बात। कादू हम दांत वाली छियै आ तू बिना दांते के छै रे कोढ़ीबा। कसम है, यहाँ जगह दांत हाथियों के ना होते। हाँ? कितने बढ़िया दांत है, कितने बढ़िया मुंह है, कितने बढ़िया आँख है, बुलुर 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 तकै छी। आ तू आँख बंद क के देखै छै रे कोढ़ीबा, हमरा झूठ बजै छै, हमरा झूठ बजै छै। सुनू चल ना। ना, आब घर में तोरा बंद क के आ खानाइ पनाइ के चिप पे बंद होतो तब ए, मजाक।